ओकर बाद जे जाय छथि सब अपन अपन गांव कदम गाछ के तर बहुत भीड़ और बहुत नीक लाग रहल छै। गर्व भ रहल छै और ई मिठाई छै रसगुल्ला जे की गांव के एगो बड़े फेमस चीज छै और खाई जहिना खाई में मजा आवे छै तहिना परसे में मजा आवे छै और एगो बड़े सुंदर चीज लाग रहल छै कि युवा सब अपन पीढ़ी दर पीढ़ी जे रीति रिवाज चलि रहल छै ओकर फॉलो कऽ रहल छथिन। हमरा सोचसँ केओ खाय लए नहि आबै छथिन। मेन बेसिकली रहै छै कि गाँवमे समाजमे एगो जे रीति रिवाज चलै छै ओ अपनाबै, ओ बड़ी सुन्दर लागि रहल छै। आओर खास करके जहन यंग मैन सब बैसै छथिन कोनो दोसर गाँवसँ आबि कऽ तऽ नीक लागि रहल छै। आओर ब्राह्मण भोजन इएह होइ छै, मिथिलाके संस्कारे इएह छै कि अहाँ कतबो पैघ आदमी रही, कतबो छोट आदमी रही, लेकिन अपन जे रीति रिवाज चलै छै ओहिठमा एनी टाइम छोटे भऽ कऽ रहै छै आओर ओ नीको।